अयलै सुबह के लगनमा सुबह सुबह अयलै सुबह के लगनमा सुबह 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 के माई मर कनिया याय अहाँके उल्टी क्या हो जाइए देखियौ कते करेजो नटि जेतै एनामे कनिया हाँ उल्टी क्या होइए माथ चकराइए ज्यादा तबियत ठीक हो खराब ज्यादा भऽ गेल चलबै डॉक्टर लगे ना ये माय के माय ये उल्टी हो लगल अगर किछु भऽ जायत तऽ फेर हमरा जे लेनी के देनी भऽ जायत एहिसँ ज्यादा भऽ जायत किछु नहि होतै अखन तऽ कम यऽ माय के माय देह घोकचा घोकचा कऽ उल्टी होइ जाइए कनिया कते नीक तऽ रहै छियै लेकिन एहि बीचमे अहाँके की भऽ गेल कहै छी कनिया अहाँ सहीसँ खयबो पीबो नहि करै छियै ओहिसँ दिन पर दिन कमजोरो भऽ जेतै अहाँके पापा अयथुन तऽ की कहथिन जे हमर बेटी चारि चकेट सनक भेजलहुँ आ तऽ जे छै से खाय लए नहि दै छियै मोन हुलियाइत रहै छै पेटमे दर्द सेहो होइत कि चाली आर भऽ गेल हन पेटमे आँय? तऽ किछु खाय लए कते नीक खाना उना अथी करै छियै आ खानो बनबै छियै तऽ मुँहमे कपड़ा बान्हि कऽ एना किए आँय खाली खट्टा मीठा खाइके मन होइत रहै छै केना दूँ खट्टा मीठा कनिया ई की बोलै छै ये एना तऽ हमर छौड़ा रहै पेटमे तब कहके खट्टा मीठा खायके मन होइ जी हुलियाय ई की कहै छियै कनिया आँय अखन जे छै से अहाँके कते दिन भेबे कयल हन 2 महीना बियाहके भेबे कयल हन आँय हमर बेटा जे छै से बियाह भेलै आ तकर बाद चलि गेलै दिल्ली चलि गेलै तऽ अहाँके केना जे छै से बुझियै कि हमर बेटा रहितै रहए आ 6 महीना साल भरि भऽ जाइ छै 2 साल भऽ जाइ छै तऽ बुझियै बालो बच्चा भेलै तऽ सेहो तऽ नहि भेलै 2 महीना बियाहेके भेलै हमरो बेटा बियाह भेलै आ अहाँके चलि गेलै बाहर तऽ फेर केना जे छै से भेलै तऽ मुश्किल हमरा भऽ गेलै ई ई पहिनहिके छै यानी कि बियाहसँ पहिलिएके अहाँके बच्चा यऽ मैया के मैया ई की बाजि रहल छियै ये ठीके आँय? कहै छी यानी कि कुमारे के नैहरे वाला पेट यऽ हँ हम एकटा दई बा हो एकटा लड़का से प्रेम करै छलियै हँ तकरे वाला छी आ ये एको रत्ती लाज लिहाज नहि होइए तऽ मायके कहितियै रहए ने जे ओकरेसँ कऽ देतै हमरा बेटाके जीवनमे आबि कऽ कला जे छै से केकर बला पापके मोटरी आनि कऽ कपार पर कऽ धऽ देलहुँ आँय ओहि अगुआके बज्जर खसतै टटीबाके कथी लए जे छै से नरकी पापीके हमरा घरमे कऽ धऽ देलकै हम कहियै कि सब कहै कि ये लालमुनिया अहाँके पुतहु तऽ जे इन्द्रासन पर यऽ आँय अन्हार घरके इजोत यऽ आ अन्हार घरके इजोत की हेतै अन्हार घरके जे छै इजोत घरके काला बना देलकै एकदम अन्धेरा कऽ देलकै आब ई कह हमर बेटा जे सुनतै जे 2 महीना जे छै से बियाहके ओ कोनो बच्चा नहि ने छै जे मौगी मौसा सुनतै ओ कहतै कि जे दू महीना बियाहके भेलै तऽ बच्चा केना भऽ गेलै आ कहै छी जे पहिलिएसँ छै आब कते दिनके यऽ नहि यऽ कते दिनके यऽ ये 3 महीना पूर के चारिमे हाथ लगतै हे भाइके माय आब कोन जवाब देबै हम केकरा की कहियै से नहि जाय चलै लागि रहबै हम रास्ता पेरा कोन उपाय हेतै से पहिले बताउ सब बात जे छै से बाप मायके कहैके चाही गे धछिया मौगी गे तोरे सन सन खेलरी मौगी छै से की से की नहि जे छै से कऽ दै छै साउस ससुर आ सएह बेटाके सबके बाप रौ बाप प्रेम करैत रही लेकिन माय ओकरा से बियाह नहि कऽ तऽ देलकै प्रेम करैत छलियै तऽ ओकरेसँ करिते छै कुमारे रहितियै रहए हमरे बेटाके जिन्दगीमे आबै लए तैयार रहियै माय कहलकै दोसर जाति छी ताहि दुआरे देखियौ धछिया माय केहन छिछलेलिया छलै हँ जे धरफड़ा बेटीके अपन दोसर जाइत रहै प्रेममे गेलै दोसरके बच्चा जे छै से केकर कोन जाइत रहै की रहै तकर वला पेटमे पला रहल छै आ ओ पापके जे छै से कोन दिन जातिवला हमरा बेटाके कपार पर थोपि देलकै हँ जाइ छियै हम अगुआके टटीबाके कहै लए जाउ घर पहिले गे कलमोही भिखमंगा बेटी गई मैया गे मैया जाइ छै टटीबा के आइ हम भोटी चहका देबै दुनिया काकी की छै मोन तऽ बढ़िया जे छै धूप फेक हमरा जे ए काकी चल बौआ की बड़ जे छै साइडे भऽ कऽ चलै छै ओना साइडे भऽ कऽ चलबाक चाही अहाँ सबके हैं की भेल हम की बिगाड़लहुँ अहाँके की कोनो कर्जा वर्जा लेने रहूँ जे अहाँके पचा लेलहुँ नहि देलहुँ हन ये की बिगाड़ब हैं अहाँ तऽ गाँव समाज बिगाड़ देलियै हैं कथी हम बिगाड़ देलियै ई की बाजि रहल छियै बौआ हम कथी अहाँके कयलहुँ ए अहाँके नहि पता अहाँके नहि पता ये हैं ये ओ पुतहु के पेट में जे बच्चा जे ये हैं हम नहि बुझै छियै की हैं? बौआ, अहाँके केना पता चलल? केना पता चललै? ई बात सब छुपायल जाइ छै? कहियो ने मिठाई नहि खिया खिलाबऽ के ये हैं, से कहियो ने हैं? नहि बौआ। सब गाँव दऽ देबै आ हमरा सबके नहि देबै। बौआ, नहि देबऽ के तऽ नहि दिअ, तैं लऽ कऽ झगड़ा कऽ रहल छी। बौआ। बताउ, ई तऽ खुशी के बात, लेकिन तैयो अहाँ जे छै मिठाई नहि खिला रहल छी तऽ नहि खिलाबू। बौआ, मिठाई हम हमरो खुआइतो कहियो रहए। हेतै तऽ अहूँके नहि देब। बौआ, एना बात नहि करू, बिन मिठाई खिएतू रहए, लेकिन अहाँ सत करू जे कतहु नहि ने बजबै केकरो लगे। कथी बजबै? तऽ खुशी के बात छै, तऽ ढोल लिअ अब पिटियौ, बुझलियै? कहियौ नहि जे यौ हमरा बौआ। पोता या पोती हुए। खुशी के बात नहि छै, हमर बेटा सुनते, हमर सैं सुनते तऽ जीते जी मरि जेतै। केहन बात करै छी काकी अहाँ, हैं? कनिको लाज लगैया, हैं? खुशी के पल के बात में जे छै अहाँ बौआ। कहै छी मरि जेतै। सहिए कहै छी, हमरा तनिको नहि लाज लगैया, ई बात हम सहिए कहै छी। हमरा पुतहु के बच्चा सहिए छै। तऽ बस भऽ गेलै। लेकिन मिठाई खिलाबू। आ ये हमरा तऽ गुलाब जामुन पसन्द ये बहुत, बुझलियै? कोन जवाब दियै समाजके, हम कथी कहियै? कहलहुँ बौआ की जे 2 महीना बियाहके भेलै हन। हँ। आ हमरा कनियाके से 3 महीना 4 महीनाके बच्चा छै पेटमे। 3 महीना के बच्चा छै? हँ, ई 4 महीना शुरू भऽ गेलै। आब हम की करियै, कोन जवाब, केना हम काकी, बेटाके फोन ई करियै? केना की भऽ सकै करियै? छै ये, हैं? 2 महीना बियाह के भेलै आ 4 महीना के धिया पुता भऽ जेतै, हैं? उएह कहलकै 4 महीना शुरू भऽ गेलै। बौआ, अहाँ कतहु नहि बजबै ई बात। दोसर के धिया पुता छै, नैहर वाला ये। नहि बजबै बौआ दोसर जगह। की कहलकै जे हम नैहरामे एगोसँ प्रेम करै छलियै, नैहरेके छलै, आ तब धाँइ पोति कऽ ओकर माय बाप जे छै से कऽ देलकै। आ उ जे छै से कनबहिरा से टटीबा मुड़ी मचरा ओकरा छै कनबहिरा के बज्जर खसो लुत्ती लागो, उएह हमरा बेटाके मिठाई खायब तऽ मिठाई की, हमरा तऽ शरबतो नहि भेटत। जाइ छियै कनि बहराके जे छै से घर पर आइ जाइ छियै बढ़िआँ से। गला काटि देलक अहाँके तऽ। हँ। जीते जी मारि देलक काकी। बौआ, ओहि मौगियो के जाइ छै झट्टा पकड़ि कऽ गोटा निकालि कऽ खिचारि दै। एहिके मतलब छै जानि बुझि कऽ करबेलकै या बियाह एना, हैं? हँ बौआ, जानि बुझि कऽ करा देलक हमरा बेटाके। के करऽ बला ओ पता नहि केकर छै, नहि छै से। की कहै छलै मौगी तऽ हम कहलियै तऽ किया ने ओकरेसँ शादी कऽ लेला, किया जे छै हमरा बेटाके जिन्दगीमे एली? तऽ कहलकै कि ओ दोसर जाति छलै, तऽ ताहि दुआरे हमर माय नहि केलकै आ तेँ जे छै से थोपि देलकै। ये काकी, हैं? एक पर एक शौक दऽ रहल छी अहाँ, हैं? एकदम एते पातर चितर छी हम आ एक पर से एक से एक हमरा जे शौक दऽ रहल की छी अहाँ। करियै बौआ, की करियै आब अहाँके? कहै छै तऽ दोसर के धिया पुता, ऊपर से कहै छै आ दोसर के धिया हँ पुता। हँ हँ हैं? बौआ, मारि देत अहाँके। की कहियै बौआ, एना नहि बजू। अहाँके बाते सुनि कऽ शॉर्ट लगैया, हमरा की बीतैया, तोरे तोरे लगैया हड्डिए हम नहि गलल कहलहुँ जाइया। ककरो काकी, बुझलियै? नहि बाजबै लेकिन बौआ। एकर समाधान करू। नहि बाजबै, हमरा बौआ आरके नहि फोन आर करबै गे दाइ। धूप में जाइयो के मन नहीं करे, कहे माय खाली खेती जो खेती जो, आ धूप ये तो एते है कि गम छोड़े छै। तऽ बाप रे भैया हो। अरे भैया। कतऽ जाइ छै? कतऽ जाइ ई छी? धूप में जाइ छै। एक तऽ हमरा माय भेज देलकै धूप में से मन नहीं करे जाय के खेत। तू कतऽ जाइ छै? अरे खेतिए जाइ छियै, देखै छियै एते धूप में माय भेज दे, कहै कि जो खेती, नहीं तऽ बकरी चरबाबा सब आदमी। एकटा बात कहियौ, ककरो कहबही तऽ नहि ने? हम कथी? अरे ललमुनिया काकी नहि छै? ललमुनिया का? हँ, हुनका पुतहु के पेट में जे छै ने बच्चा छै। आइए बच्चा है तऽ 2 महीना तऽ भैया के शादी भेल है। अरे 2 महीना भेलै तऽ सुनबिही तऽ तोरा जे छौ ने शौके पर शौक भेटतौ। कथी बुझलिही? होलै से शॉर्ट लागि जेतै। शादी भेलै, हमहूँ जानै छी शादी भेलै, कते अच्छा तऽ कनिया है। अरे दोसर के धिया पुता छै, नैहर वाला धिया पुता छै। दोसर के धिया पुता? हँ। बाप, बुझलियै? जुलूम। हमरा ललमुनिया काकी भेटल छलै, हम कहलियै की ये काकी, हैं, साइडे साइडे चलै छी, हैं? हमरा से पता चलल जे हुनका पेट में ई सब बात से छुपै छै कखनो, हैं? ई बात मौगी मेहर सब तऽ कान पथने रहै छै। अरे एगो के कान में जे जाइ तऽ पूरा गांव पूरा शोर हो हँ जाए। तऽ मौगी सब तऽ कान पथने रहै छै, तऽ हमरा तऽ पता चले जाइए, बुझलियै? माने तोरो माने कोई कोई बोलल के होय तऽ सुन। हँ, तऽ ओहिके बाद हमरा ललमुनिया काकी कहलक, बुझलियै? बाप। जे नाना जे छै हमरा, हम कहलियै नाना मिठाई खिलाबू, तऽ कहलक हँ खिलाबै छी, लेकिन धिया पुता छै नैहर वाला छै। बता। जुलूम हो गेलै जुलूम। तऽ जाही हुनका घर पर कनि पता कऽ लही। जाइ छी, हमहूँ देखै छी, पूछि लेबै। हम तऽ नहि मिलै छियै ने। हँ, ई नहि कहबी, हमर नाम नहि कहि देबी। तोहर कहबी नाम काकी केना कहबै? मिठाई अरे खिलाबू। बहाना मारबै। एना कऽ कऽ कहबी काकी मिठाई खिलाबू, बुझलियै? पोता या पोती हेबो वाला यऽ, बुझलियै? आ बोले लगतै तऽ? आ बोलऽ लगतै तऽ बोले कभी, हमरा पता नहि। पता चलला जे अहाँके पुतहु के पेट में धिया पुता ये, ताहि दुआरे मिठाई खाए नु। ठीक है, हमहूँ हमरा की कहब। पता नैहर वाला। आ यदि किछु बाजतौ तऽ उकट पुकट दिअ, आँय, उकट ओ पुकट दिअ। साला 2 महीना शादी अरे भेल अखन रहै। तक किछो नहि सुनलियै, आगा जाकऽ सुनबीही, बुझली? दोसर जाति के धिया पुता छै। दोसर जाति के? हाँ, तू जो ना एक बार पता बाप रे, ठीक है, ठीक है, हमर ठीक तऽ है। माथा खराब भऽ गेल, ओकरा बाढ़ि देतै सब गाँव वाला। ठीक है, ठीक है, एक तऽ धूप खेती से जाइ छी तब पूछि लेबै। जेन्ने जाइ छी तेन्ने मौगी मिस मुनसा सब थू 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 करैत रहैया टटीबा सबके। हम ककरा की की बिगाड़लियै हन आ से अरे हाँ। कथी जे कथी माइक लुटलो रे? आई कथी महकतै? आँय? थूको नहि हम फेकबै अहाँके। रे फुचका रे रे, हमहूँ आदमी छै, कथी तोरा सबके भऽ गेलो हन? है थूक फेकलियै कि अहाँके हम तऽ थूक कहलियै? गेलै एते तऽ दूर माने तोरा अहाँके थूक नहि रहो जगह आ अखन जे छै से थूक। अरे बाजार खसुआ टटीबा, तू हमरा सिखबै छै? कथी आँय? कथी सिखबै छी आँय? जखनी थूकत तखन तऽ फेकबै। तऽ आओर हमरा बढ़ि कऽ पीछा जे फेकते रह चाहे आगे फेकते रह। हँ तऽ सुनू, थूक किया फेकै छियै? किया फेकै छै? जेहन छियै तेहन हम कह से थूक फेकलहुँ। कथी हमरा मुँह में छै, कथी हमरा देह में गुण हाँ। लागल छै, कथी लागल आ छै? कथी बुझै आँय? छी कि अहाँ नहि बतेबै तऽ नहि जानै छियै? अरे पूरा गाँवमे तऽ शोर भेल अहाँके पुतोहके बारेमे। आब कथी? बोलै छियै कथी? अब बोलबै मुँह देखाबै लायक छियै पूरा। हम तऽ हमहूँ सुनलियै मौगी सब जे विचारै छलै, कहै छल। कथी कहै छलै? अहाँके पुतोहके 2 महीना शादी भेल है बेटाके आ 4 महीनाके बच्चा, ओहि लेल हम थू थू करै छी। आब सुनिए, खोलिके कहलहुँ हँ। तऽ जे छै से हमरा घरमे छै। हँ तऽ कैला ने घरमे मानी बदनाम करै छै पूरा गाँवके, कहै छै घरमे। लेकिन एकटा बात कहै छियौ बौआ, पूरा गाँव शोर होयल कहै छै है। एक अपन घरके हँसी आ पर घर हँसी आखिर केनाहु तऽ भौजाइए लगतौ। एहि बातके झाँपि पोति कऽ रख, नहि कतहु बाजी, नहि कतहु हल्ला करी। लेकिन तू आर किया जे छै से गन्दगी फैलेने छी, बता? हमहूँ बैठ बैठ के इहे चर्चा सब खाली पूरा गाँव। बौआ, तू काज कुमार छे, अगर जे तोरा बियाह हेतौ आ एहने कनिया तोरा आबि जेतौ, नहि केकरो दूसि के चार का दूस गेल अरबरिया, अपना काचे हाँ तऽ बरिया। हमरा ओहन कनिया नहि मिलतै, हम कोन- ठोक बजा के करबै। बौआ, कोन लकीर से लिखल छौ जे तोरा नसीब में ओहन नहि छौ? कखन केकरा कोन कनिया भेट ठोक जेतै? बजा के करबै काकी के, ठोक बजा। रे बौआ, हम नहि ठोक बजा कऽ केलियै, हम की ओहिना केलियै? कोन अगुआ के फेरा में पड़ल छलै, ओहन पुतौह दे अथी करवा देलको, ओहन पुतौह से शादी। उ जे छै से टट्टीबा के तऽ बज्जर खसतै, बुझलिही? ओ अगुए है बेईमानवा। हाँ? जे गलत गलत लड़की के अच्छा अच्छा लड़का से शादी करवा दे है। नहि जानै छलै बौआ, आ देखबे केली दानो दहेज जे छै से कतेक देलकै, जते हमरा औकातो नहि रहै औकातो से ज्यादा हाँ देलकै। तब जब ये देखी दहेज मिले है काकी, तब ये बुझी कि गल लड़की में कुछ खोट है। ओ कहलकै लड़की बाज हमरा एगो बेटी यऽ तैं दै छौ। तऽ तैं हम कहै छौ बौआ जे एना नहि आब हमरा एगो लग जे बजली से बजली, नहि ककरो लग बुझी, बुझी हमर भौजाइए छियै। लेकिन काकी, पता नहि दाता दिनकर कनी की कऽ कऽ राखि दोसर देलकै। के बात में हमरा अथी कनी बहस गेल छलै, एहि लेल नहि। थू केलियो। कोई बात नहीं, हम नहीं कहबो कोई नहि चर्चा कहियो नहि बौआ। करब, ठीक की है। करियै हमरा जे हम तऽ बुझलियै जे हमरा से गलती भऽ गेलै, लेकिन तोहो जे हमरा बियाह दान कऽ देली जानबूझ के, ओकरे से कऽ देने रहितै तऽ एते दुख झेलऽ पड़ती हमरा? बुढ़िया जानि गेलै, आब की होतै नहि होतै। ये भौजी। राख, बतियाइ छी। केकरा से बतियाइ छी अहाँ? माय आँय? से। कहू ने। माय से बतियाइ छी कि लवर से बतियाइ छी, हैं? लवर से हमरा तऽ बतियाइ पता छी। छै, हैं? की लवर से बतियाइ छी मतलब? ये बात कहूँ छुपै छै, बात कहीं छुपै छै, हैं? हम तऽ बड़ नीक सोचै छलहुँ अहाँके, जब बड़ नीक भौजी छी अहाँ, हैं, तैं लऽ कऽ अहाँसँ बात कऽ लै छलहुँ हँ। लेकिन आब आब तऽ हमरा की कहू, हैं, चेहरो नहि देखऽके मोन करैया। है, अहाँके की कैलियै जे चेहरा देखऽ के मन नहि करैया ए अहाँके? धिया पुता केकर पेट में ये? अहाँके पेट में धिया पुता केकर हमरा बला घर वाला ये? के धिया पुता छी। ए, हमरा से छुपाबै छी? हाँ। हैं? हमरा से छुपाबै छी? अहाँ हमर करमदाता छी ने जे अहाँ से हम छुपैने फिरब? हमरा पूरा गांव के बदनाम कऽ देलहुँ अहाँ ये, हैं? ए बड़का गांव के ठिका लेके चलै छी, नहि ठिका कहै छै की दोनी हम ककरो धिया पुता पेट में रखने छी, ओइसे अहाँके की होइए यौ? धिया-पुता छै, हैं? नैहर वाला ओहो हाँ? पता नहि कोन जाति के पाति के छै, हैं? फेर कहै छै उकटा पुरानी जकर निकल पानिओ चलत हेतै, नहि चलत हेतै। पानिओ चलै छतै नहि, बड़का ई डर बनायल हमरा लग नहि कहै छै। स्कूटनी अपन टेटर नहि देखतो। नाम काम हंसा कथी देलकै। भऽ रहल छै? बनैया जहर मारू खा के मरि जैती। हम कहलियै जे छै ककरा ककरा बैरा बटै छथिन, हमरा आके उलहन दैये परतर दैये। कनि अहाँ चुप रहू बौआ। अहाँ ए की काकी, बाजऽ लगलियै हमरा? हम पुतहु लगै हम मारे कहलियै- ना हम छै छथिन, हमरा बता हम केला हमर मारब? सैह छथिन। हम अहाँके सैह छी की? यौ बौआ, अहाँ कथी कहै छलियै हमरा पुतहु के जे उल्टा देखू? पुरानी करै छलखिन हमरा। कथी के उकटै छलियै? की कहै छलखिन ककर धिया पुता अभी पाप तऽ न फंसा रखने रहल छी छी अहाँ, हाँ? हैं? हमर ठोक अहाँके तऽ पकड़ायल छलन। देखू काकी, एकटा बात बताउ। बौआ, ई ठीक काम नहि करै छै। केकरो अंगना मे जब हम नहि रहै छी तऽ केकरो बेटी पुतहु के जे ई हाथ दै छी, अथी करै छै, तऽ बहुत अहाँ नीक सँ फंसा देम से कहि देलहुँ। ये काकी, ये आइ ते कहियो उकटाबै छी केनहुँ, हैं? अहाँ हमरा किछु कहबो तऽ केनहुँ? जँ हमर सास नहि छलियै तऽ अहाँके हमरा पुतहु के जबरदस्ती किया करै करै छलियै किया अहाँ जबरदस्ती करै छलियै? ई ठीक काम नहि करै छी बेटी पुतोह के। हमरा की कहै छलखिन कथी कहै छल? जब दोसर के धिया पुता करा के लो आयल छियै पेट में, तऽ चलू ने कनि देर ला घर में। केहन बाजै छी हैं? कहीं है, नी भगवान अहाँके माफ करत। माफ किया नहि करतै? अहाँके लाज शरम नहि होइया? गे माय, गे माय। ये काकी, ये एहन करेक्टर में से बेज्जत हम कऽ करे देबै टाटी से भाग हमरा अंगना से किया जाइ छी, बुझलियै हैं? लबर अपन- सटका से अपन तहिने पुतोह के करेक्टर नहीं देखै छियै? कथी हैं? हमर करेक्टर छै? हमरा जे हमर पता पुतोह नहीं छी। केकर जात के केकर पात के ये जे धिया पुता हाँ, तऽ अहाँ संगे हम घर में चलि जायब। हम करू घर में करू कहबै ये हैं? कहलियै नहीं है। ई बुझै छै जे मजबूरी के लाभ उठबै छै गरीब के ए। बेटी पुतोह पुतोह नहि आँय? ये जब काकी जे बुझलियै पुतोह कहैया से बात मानै छियै? हमर पुतोह, हमर पुतोह झूठ नहि बाजि सकै छै। झूठ लेकिन अहाँ झूठ बाजि के तऽ घर में आबि गेल हैं? झूठ बाजै हमर के पूरा रही गांव की के ने? बदनाम कऽ तऽ देलक। ई पेट में जे बच्चा छै हमरा कतबो के हाथ नहिरा काटके वाला हम से अहीं के अपना आब ने। अपना सही के माथ पर राख देने बौआ, रही। अहाँ हमर हेबै, समाज के छी आदमी, हम कहाँ कहै छी ने, लेकिन ई कते बड़ा गलती केली जे हमरा पुतोह के कहै छलियै घर चलै लए। हम केला कहबै काकी ये हैं? देखियौ अहाँके कहै क्रिया। छलियै अहाँ। मुँह पर कहैया, मुँह पर कहैया। ये अहाँके पुतोह एक नंबर के नटिनी है, की कहू हैं? आब पकड़ा अहाँ नहि गेली बुझै तऽ छियै? केना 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 बजै छथिन। जाइ छी काकी, आइ के बाद जाउ। मरबो जरबो करब तऽ पानिओ नहि देब, बुझलियै? नहि आउ हमरा पर नहि ओते अथी यऽ, एहन एहन जे छै से दुनू छुछुआयल बोलै सास छी। पुतोह जे छै फंसा देत कहियो। केना के देखियौ तऽ ई मर्दावा के छुछुआयल बोलै छै का। मानै छी और कुछो कहलक ये हाथो बाँहि पकड़लक? हाथ धर के हम कहै छली घर जाय लए तऽ हम हम कहली कि मैया हम गे आत्महत्या मैया। कऽ लेब एना ई टटीबा सब मुड़ी मचरा सब आबैया जखनी बोल छै ललमुनिया कोनो काकी, निकललै तख कथी के शोर शराबा वहीं पर हल्ला होय? माने सबके जे छै से तऽ प्रसाद अरे हम बटाइ तऽ रहल छै। बगल में छलु, कान नहीं दैत छलै, बड़े जोर से हल्ला होइले तब हम चलि कान एलहुँ। में रुइया दौलत रहे। सुतल छलु, उठ के हम चलि एलहुँ। कथी मांगला? कथी लेबै बता। कुछो लेने हल्ला होइ छलै, एहि लेल चलि एलहुँ। की कैला हल्ला होइ? कैले हल्ला छै? उ नहि यऽ पुबारी टोल के विक्रम। अच्छा, विक्रम भैया। हाँ, ओकर फुसना के बेटा। अच्छा, हाँ, ओ जे- से एक नंबर के छिछोरा। ई तऽ अहाँके तऽ उ टटीबा आबि अहाँ कऽ ओकरा की केलक? मालूम करेक्टर मालूम नहीं है, उ हमरा तऽ की एक नंबर पता लफुआ है। नहीं, जखनी बुझलक जे ललमुनिया निकललै हन तखनी कहल कि जे चाची चाची है ना, आ पीठ पाछे में आबि कऽ हमरा पुतोह कहै छला घर चलत। तऽ ओकरा तऽ चाहिले चलन है, देखे केकरो पुतहु अकेले रहत ना घर में तब चलि जाता है। हम की जाने गेलियै आब सतौना बारहनि रख आ झाँटब खबरदार। मीठा जखनी मीठा कोई बात आबे बोला। ने तऽ अहाँ केबाड़ बंद कऽ लेब, केबाड़े नहि खोलब। है भजिए, ठीक। अहाँ अहाँ केना ओकरा अंगना में आबे दै छियै, आँय? केना अहाँ हम घर मना जाउ, करी? अहाँ घर जाउ, घर जाउ। तऽ सबके सबके बेटी पुतहु नजर में सबके आँखि में गुह पड़ै छै आ देखे नहि छै जे आँखि छै कि आलू के फाँक छै। लेकिन अहूँके बौआ, कथी हम भेलै? जखन नहि रहियै तखन पीछामे हमरा आब अंगना घर नहि आबै हम जाउ। अहाँके कथी कह देब? जखन जे सामान कोनो जरूरी रहत तऽ हम रास्ता पेरा हरदम निकलिते रहै छी, हमरा दूरा पर आबि कऽ हमरा भेंट करब, हमरा अंगना नहि आबै जाउ। अंगना आ जायब तऽ हम कथी आब पड़ोसी न छी, आँय? हमरा पड़ोसी उड़ोसी सब सब हमरा आगि लगा कऽ सब माथा हमरा उड़ल। अहाँ जाउ, जाउ अखन। हाँ ये माने हम पड़ोसी छी तऽ हम दुश्मन हो गेली, आँय? जाउ ने, हम कहाँ कहै छी दुश्मन, अखन हम जकराइ काटि लेलहुँ हन, अखन जाउ। हाँ, काल्हि लहरल में आजकल लहराउ ने। पुतहु हो गेल ना तऽ एहि लेल गुमान देखाबै छियै। नहि आयब सब अहाँके अंगना में। टटीबा सब मुड़ी मचरा सब आबै छै भाग की। हाँ।